अपराजिता। जी, जी, हमरा जी। लए ई बहुत मायने रखैया, कियाकि हम खाली अपन माँके मुँहसँ सुनने छलियै खिस्सा कि सामा चकेवा होइ छलै, हमसब खेलै छलियै आ बड्ड नीक लगै छलै सुनैमे, लेकिन कहियो देखने नहि छलियै। तऽ आइ हमरा अहाँके प्रयोजनसँ हमरा ई भेटल मौका कि हम ई देख रहल छी, which is really, I feel enriched कि हमर आइ जे छै लाइफ बहुत एनरिच्ड भऽ गेल। जी दीदी, रोजी दी। हाँ, हम सुमन। मामी लग पैघ भेल छी बचपनमे, तऽ 4 टा भाय छलखिन, तऽ मामी बतेलखिन केना केना खेलल जाइ छै, तऽ ओ हमरा मेमोरीमे अछि। लास्टके चीज हमरा बहुत नीक लागै हुनका, नदीमे जे देल जाइ छै, एना लकड़ीके बनल रहै छै, ओहिपर दिया दऽ कऽ। नहि, ई तऽ जोतला खेत मे। जोतला सामा के खेत मे, जोतला सामा के खेत मे। जोतला खेत मे। सामा के कखनो पानि मे नहि। पानि मे नहि। नहि से, लेकिन हम ई पढ़लियै कि पानिओ मे हमसब जाइ केने जाइ छियै, हमसब पानि मे। जोतला खेत मे साम चके, साम चके अबियै। कतौ जोतला और खेत जगह मे भेल छै ई बात। पानि के हम सुनलियै। कि एना केला बहुत के डपोर सुन्दर पर बनल केला रहै जे होइ छै। छलै थम से, बहुत लोग केला के थम पर भी दऽ कऽ पानि मे अब हुनका अभी तरफ कही कि पूरा हमर दिया दिया जला नहि कऽ डूबे, हमर भाय ई पूरा ई चीज एकदम राइट, हम ऊपर ओ बन जाइत। दिया जला कऽ केला के थम होइ छै ने, तऽ ओकरा चीर कऽ केला के डपोर पर बहुत सारा दिया बनायल एना जाइ छलै। शेप के रहै ओहि छै, पर दऽ खूब कऽ सजा तजा कऽ पूरा दिया और देल जाइ ओकरा छै पानिओ मे, हँ। हमसब प्रीता, अहाँके कोनो स्मरण? टिल मतलब 10th तक हमसब छठि लए प्रॉपर जाइ छलियै। हमर दादी छठि करै छलखिन हेँ, तऽ छठिके बाद ई शुरू होइ छलैए, तऽ हमसब बहुत दिन नहि रुकि पाबै छलियै। तऽ 3 दिन छठिके ने, 2 या 3 दिन रुकै छलियै, तऽ हमसब खेलाइ छलियै। ओकर बाद हमसब फेर पप्पा सब संगे गामसँ आबि जाइ छलियै, तऽ हमरा सबके बड्ड कनाइ छलए कि हमर छुटि रहल अइ सामा, छुटि रहल अइ सामा। तऽ 2 दिन 3 दिन खेलाइ तऽ छलियै। तऽ हमर चारिटा बुआ, तऽ चारू बुआ संगे हुनकर बच्चा सब, हमर सबके सर्कल बहुत पैघ बनै छलैया और ओ जे छलै ने, घंटो घूमैत रहै छलैया। छलै डाला, हँ। और सबसँ फन फैक्ट ई छै कि नानी गाममे जहन हमसब जाइ छलियै, तऽ रिटर्निंगमे हमसब नानी गाम दरभंगा रुकै छलियै, तऽ ओतौ हमर मामी सब छलखिन, खेलाइ छलखिन हुनकर बेटी सब। तऽ की करै छलखिन कि जे ई वृन्दावन जे छै, सबके ने कॉम्पिटिशन होइ छलै एहिमे। ओ दोसर के लऽ कऽ जरा दै छलै बेसी, ओ ओकर लऽ कऽ चुगला जरा देलक बेसी, तऽ ओहिमे कॉम्पिटिशन जन होइ छलै ने, तऽ खूब हँसी ठठोला होइ छलै। राति के 11-12 बजे तक खूब मस्ती। हमसब ने सुतै नहि छलियै, उएह करै छलियै कि कक्कर पकड़ि पकड़ि कऽ, ओकर दोसर के पकड़ि पकड़ि कऽ सब जराबै छलखिन हेँ। अरे, नॉस्टैल्जिक छै ई हमरा फन सबके। छलैए ओ हमर सबके लेल। बचपन। आ हमसब रिटर्न नहि आबऽ चाहै छलियै कि स्कूल जाय पड़त, फेरसँ सबकिछु रूटीन शुरू हैत। हमसब एहि दुआरे कानैत रहै छलियै कि we don't want to return back to school life and everything.